धोथियापुर वाली से भेंट करे ला, कियाकि धोथियापुर वाली हमर लवर है। हाँ, आ ओकर हम छियै बुआई फ्रेंड। बुझियौ बेचारी हमरे खातिर जी रहलै हन, हमरे खातिर, कियाकि से ओकर होशियार नहि भेटलै, एक नंबर के पिया कर खिया कर मिल गेलै का, तऽ बेचारी के शौक पूरा नहि होइ है, तें दुआरे बेचारी के हम शौक पूरा करै छियै का। जाइ छियै के बेचारी के बजेलकै हन, बाधमे बैठ कऽ आ ओकरा से दुख सुख बतियेबै। बाप रे बाप, कतेक टाइम लगा दै छै से नहि जानि। कखनो कऽ तऽ एते हमरा पीत चढ़ैत रहैए जे किछु कहैके नहि बुझाइए कि जे फेर जन कोइ भेटा गेलै कि की भेलै नहि भेलै, केना कहि सकै। आ गया, आ गया दिल चुराने मैं आ गया, आ गया, आ गया दिल चुराने मैं आ गया। दूर जाओ, अहाँ तऽ दिल चोरा कऽ तकर बाद हमरा तड़पाबैत रहै छी। केना कऽ, केना कऽ? आँय? पता ये कते देर से हम अहाँके इंतजार करै छली आ तब अहाँ एते लेट के आबै छी, से किया? कतऽ रहि जाइ छी? अहाँ खातिर हमहूँ तड़पैत रहै छी का। झूठे? बुझलियै? हाँ, हमहूँ तड़पैत रहै छी का। जखने अहाँ टाइम देने छलियै का, हम चौक पर से एली हन, चाय पिए नहीं गेली अहाँके खातिर। देखियौ, अहाँ हमरा खातिर दौड़ल दौड़ल एलियै एते दूरसँ आ हम पता नहि की की अहाँके बारेमे सोचै छलियै। खैर हटाउ सब बात। कहली, कहू ने। अहाँके नहि देखै छी ने तऽ पता नहि किया नहि किया हमरा मने नहि आब लागैए, मोन छटपटाइत रहैए, कछमछाइत रहैए जे कखन अहाँसँ मिली, कखन अहाँसँ मिली। आ छौड़ाके ओहिना ओंघरा दै छियै, हाँ। दूध पियै लए कानिते रहै आ छौड़ाके छोड़ि कऽ तैयो भागल भागल अहाँ लए एलियै। बुझियौ, ऐं ओ छोड़ा कनतै तऽ ओकर बाप जागि जेतै। आँय? बाप एतऽ रहतै तब ने। केकरो हाथ धरा दै छियै, केकरो कोरा, कोइ कोइ कानलक तऽ कोरा काट काट कऽ लऽ लेलक। हमर घरवला तऽ नहि ने छै, परसुए तरसुए भेज देलियै बाहरा। देखियौ, देखियौ, आँय, तब तऽ मौकामे चौका मराबै खातिर हमरा किया नहि बजाबै छी अपना घर पर? आँय? जा जा जा, जो घर पर जे बोलायब अहाँके तऽ घर पर सास ननद सब छै ने, जानि जायत अहाँके, पकड़ कऽ तऽ हुरि देत ओहेमे। ताहि दुआरे हम नहि चाहै छियै कि जे हमरा प्यारके बारेमे कोनो दुनिया जहान लोकके पता चले, गाँव समाजके, आ हमरा दुनू आदमीके प्यार अहिना बरकरार रहे। अहाँके घरके पछुएतमे जे भूसकार है ओ खालिए है ना अखन? हँ हँ, खाली छै, उएहमे चलि आयब। उएह भूसकारमे किए नहि अबै छी? आँय? जा जा, अहाँ कहबै तब ने हम अयबै। अहाँ मिस कॉल। अरे तू जो मिलेगी ना हमको, वो तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे। देखो देखो देखो, मरे के नाम नहीं लिया, नहीं तो हम काना लागब। बुझियौ, अहाँ के अलावा हमरा कोई छै आबै दुनिया में? अते इमोशनल नहीं हो। अहीं के खातिर हम जिए छी और अहीं के खातिर हम मरे छी। सुनू ना। अरे जाहि दिन केकरो पता चलतै गाँव समाज में, चाहे हमर घर वाला ऐसी तैसी देखेतै, ताहि दिन सीधे अहाँ के हाथ पकड़ब और हारि के लऽ कऽ चलि जायब। बाप रे बाप, मन करे है कि धऽ के यहाँ के करेजा में साटि लीती। आँय? जा, जा, जा। किया कि अहाँ के सुगा सन के लोल जे है, हमरा देख के दिल में करेंट मारि रहल हन, करेंट। सच में? हाँ। कहली, देखू, जहिना अखन अहाँ हमरा मानदान करै छी, प्यार करै छी, देखरेख करै छी, हर चीज पूर्ति करै छी, हर सपना हमर पूरा करै छी, तहिना सब दिन करब। ई नहि कि जब हम अहाँके भऽ जाउ तऽ लोक जगता बदलि जेब अहाँ। आइ काल्हिके जुअनका तऽ जुअनका, बुढ़बो सब धोखा दऽ दै छै। बुझियौ, हम ओहन तोहन बुढ़बा नहि छी जे अहाँके धोखा दे। हम तऽ चाहै छी कि जब तक जिंदगी रहतै तब तक दुनू आदमीके स्नेह बनल रहत। बस। बुझलियै? प्यार बरकरार रहत, बुझलियै? बरकरार नहि, आब समझ जाइयौ अहाँ जे ई प्यार रिश्तामे बदले वाला छै बहुत जल्दी। लेकिन एक बात के तकलीफ है का। की? हमरा हमरा बाबा सिर उखड़ि गेल है, बुझलियै? जा, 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 जा। जखने हम पैखाना फेर जाइ छी कि खून भुभुआ जाइ है का, ओकर अहाँ इलाज हमरा टेंशन- करवा दू। अहाँ टेंशन नहि लिअ, हम ओकर दवाइ करा देब अहाँके, ठीक ने? तब ने लाइफ टाइम तक हम चलबै। अरे नहि तऽ अहाँके- बीचे में मर जे ठोस नहि कऽ नहि मरि नहि जेबै। नहि, एहन बात नहि हेतै। कहली कि ओहि सब लए अहाँ टेंशन नहि लिअ, हम अहाँके एहन जड़ी आनि कऽ देब कि एके बेर ओहि बाबा सिर पर लगेबै जे हमेशा हमेशा के रफा दफा भऽ जेतै। बुझियौ, कते नीक लोक छी जे हमरा नीक सलाह दऽ रहल छी। आँय, जाइ तब ने छी। भरोसा केने छी। एहिना कयने रहब। आँय। जाइ छियै, बौआ कानैत हेतै दूध पियै लए, बुझलियै? से तऽ ठीके कहै छी। ठीक छै, जाइ छी, फेर मिलब। जा। बाय। जा, बाय। बुझियौ, भगवान भगवती करे के बेचारी से सने फिटिंग भऽ जाए ताकि जिंदगी गुजारी एकरे संग। सब मसाला के बर्तन सबमे सबमे झोली लागि गेलै, सबके साफ कऽ दै छियै। कथी करबै, बैठल बैठल हमहूँ तऽ घरमे बोर होइत रहै छै। ई सब काम सब ओरिया लेबै तऽ ठीक कहाँ रहतै। गेलियै? की भौजी, भेल? हमर कनिया कतऽ गेलै? ये बौआ, यहाँ के कनिया के हम की जाने गेलियै कतऽ रहैया से। अहाँ सुति कऽ उठैया, खाना खा लैया आ तखन से जे निकलैया तऽ कतऽ रहैया नहि रहै से तऽ अहाँ नहि बुझबै। गेल कतऽ मौगी से पहिले बताउ ने। एकरा पाती पाती हम दागि देबै आ डेन हाथ के तोड़ि कऽ ओकरा घर में हम बैठा देबै। की आँय? भेल से बौआ, ये कोई अरे बात जेकरा भेल? एते सुंदर सिया रहते हठा कट्ठा उल्लू के पाठा, तकरा छोड़ कऽ बुढ़वा से जेते फंसले। कोई माय गे माय, बुढ़वा से? पूरा गांव में हल्ला भेल है, गुदगुद भेल कि ढोरबा बुढ़वा से हमर मुंह फसल है। तै कहै छियै मौगी के से घर में जीव किया नहि टिका, छनमन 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 करैत रहै छै, जेना पठिया मछली ने पानी बगैर छलमल छलमल करैत रहै छै। नाक बौ करैत रहै, गे दाइ गे दाइ, नाक कान कटा देलकै खै खरदान के, तऽ पगड़ी गिरा देलकै ई मौगिया। गिरा देलकै कि बुझे घिना देलकै ई। हैं, कहीं के हमरा छोड़लक। ये आ बौआ, हम ओकरा कथी के कमी केने छियै जे हमरा छोड़ कऽ अहें। लोक सब सुनबो करतै तऽ की कहतै, जते सुंदर से ओकरा छोड़ कऽ बुढ़वा में ओकरा कथी इंटरेस्ट भेटलै? तऽ लोक कहतै नै आँय, जेकर नेंगरा टेंगरा घर रहै छै, देखा सुने वाला नहि छै, से छौड़ा मर्दा के पटा आ कहत जे हे भगवान भगवती किस्मत में लिख दै है ओकरा पर सब सबूर कऽ के रखी, नूने रोटी खाए साया ओकरा तर रही। आँय, आ से अहाँके बौआ के चाल चलावा देख लियौ। आँय, धूर, हम तऽ पागल भऽ जाब। बताब जे है कहाँ, खाली बताउ ने कहाँ गेल है कहाँ ये। लाउ ने पकड़ के, नहीं डेन हाथ के तोड़ देले आई तऽ देखा दै छी हम एकरा। ये बौआ, हम एकरा देखा दै छै डेन हाथ तोड़ के। ए इधर इधर, कतऽ गेल छली? अहाँ चलि एलियै? नहीं नहीं, आबे के चाही की। इधर आ, इधर आ, सामने आ। कतऽ गेल छली? के हमे? कहिया ना कतऽ गेल छलियै, कहाँ भरि भरि दिन गायब रहै छियै, कथी बुझि लेलियै अहाँ? आँय? हम नहि बेटी पुतहु छियै? हम नहि रहै छियै अपना घर में? कैदा कानून से लोक रहे बेटी पुतहु कि अहाँ लेखन भर भर गाँव भ्रमण कर जाइ छै? अहाँ जे जे करबै से से दीदी हम करियै? आँय, अहाँके जे नीक लगैए से करै छै, हमरा जे नीक लगै छै से अरे करै छी। कतऽ गेल छली, हम की पूछै छियौ तोरा आइ से? कतऽ जेबै, गेल रहियै ओहिना घुमै फिरै लए। कतऽ? कतऽ गेल रहियै? झरकाली काकी लग बैठै लए। अच्छा। हाँ। तू झरकलही काकी लग गेल कि झरकलहा काका तर गेल रही बुढ़वा की? उल्टा सीधा नहि बाजल बुढ़वा से करू। भेंट करै लए? से तऽ कहै छी। हाँ? कोन बुढ़वा से गेलियै भेंट? ओ ढोरबा बुढ़वा से। के कहि देलक अहाँके जे ढोरबा बुढ़वा के? ताहि के मतलब गांव घर के लोग सब झूठ बजे है? गाँव घर के लोक झूठ देख बजै। सही सही बता दे कि तोरा बुढ़वा के साथ की चक्कर छोड़ी छोड़ी। हे, गाँव में जे कोनो चीज होय है ना त ई ने कहियो जे कुछ छुपले रहै छै, गुद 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 गाँव में होइत रहै आ सबके पता रहै। तऽ गुद अहाँ गुद जे होइत कहबै रहै छै, तऽ जे हम कथी करियै? अहाँ जे कहै छी हम बड़ नीक छी, सती सावित्री छी, से नहि होइ छै। गाँव के लोक कहे के चाही सती सावित्री। आँय, गाँव जे के- करदानी अहाँ करै छियै गाँव के गाँव के लोक- लोक जने तब अहाँके हाँ, कहैया। तऽ गाँव के लोक हाँ। के लोक अहाँ रहू, हमरा रहे के नहि छै। गाँव के लोक के लोक ये गाँव के बौआ। लोक हमरा खाय ले दै ले आबै ये छै। बौआ। हमरा जरे चिते ले आबै तू छै। बतेबही? अरे हम तऽ कथी कहै तू छी? बतेबही बुढ़वा संगे की चक्कर छोड़ने छल से? तू बतेबही कि नहीं हमरा बतेबही? कोन चक्कर रहतै यौ? एना नहीं तू सुनबी, तू लाइफ के भूत तू बाप से मानबे नहीं करी। तू बतेबही कि नहीं बतेबही? एहन तू कोनो बतेबही बाते कि नहीं नहि छै। बतेबही कि नहीं बतेबही? बतेबही कि नहीं बतेबही? बोल बोल, बतेबही कि नहीं बतेबही? बात बात, जो बुढ़वा संगे जे पूरा हल्ला भेल हो गांव में, टोला मोहल्ला में सब जे दुसै हंसै है, बात बुढ़वा संगे की चक्कर, बात बुढ़वा संगे की चक्कर? नाक गाँव करा देलक, बाज नाक तू। कटा देलकै घर खानदान के। बजबी के नहीं बजबी? बजबी ही बात। बुढ़वा से प्यार करै छियै। बाप रे बाप, मतलब हम एते खराब छियै गे? हैं? हमरा से तोरा नहि मन भरै छौ जे तू बुढ़वा से तू फंसि गेलही? आइ काल्हि जुआन से लऽ कऽ कथी होइ छै, जेकरा पास रुपैआ रहै छै तकरा से ओ। प्रेम लोक करै छै। अरे रुपैआ रहतै तऽ दुनिया में सब ये कुछ रुपैया हेतै। तोरा खेलो कमाई है, लेकिन इज्जत सब ने कमाई है। बाप रे बा, देखलिए देखलिए यहाँ वहे न कहै छी, ई मौगी गुबदी मारने रहै छला घर में। आ बुढ़बा के देखलियै एक दिना हुलुक बुलुक मारे आयल है अगरा में, तऽ बुढ़बा के कहलियै जे हमरा अगरा में खबरदार जे अहाँ घुसब, अहाँ के चाल चलन नहीं ठीक है। बुढ़बा केतना दिन ऊख में पकड़ल जब बुढ़वा है, से प्यार मोहब्बत करबे करै छी तऽ हमरा घर में की करबे? हाँ, निकल। जो, जो हमरा घर से बाहर चल, हमरा घर से निकलबे नहीं क्या? अहाँके पैर पकड़ै छी, हमरा नहि भगाब। हमर प्यार तो किया पकड़ै छै? जै समय मुंह काला कराबे ला जाइ छै बुढ़वा संगे, तै समय नहि कहै छै जे हम प्यार पकड़ै छी, हमरा से गलती भऽ गेल, ई भऽ गेल, उ भऽ गेल। हैं? आइ के बाद नहि करब एना। हमरा माफ कर दिअ। ओहन ओहन हमरा नहि काज नहि देखे। चल निकल तू हमरा घर से, निकल तू तू। करम सब अपना अंगना में रखै छी। धिया-पुता मटुअर भऽ जेतै। होय दीही, धिया पुता के हम पैसा लेबै, पाइ लेबै, सब कुछ कऽ लेबै। जरूरी नहि छै तोरा रहै के। कहली ने, एते जहाँ सब सोचने इंसान तऽ सब गलती तऽ इंसाने से होइ छै। हमरा एक बेर मौका दिअ, माफ कर हम दिअ, नहि इंसान हमरा आइ के छलियै। बाद नहि करब एहन। हम नहि इंसान छलियै? तू एहन छली कर किया करलुठ भी बदसूरत छलही, तैयो तोरा हम एडजस्ट कऽ लेलियो, रख लेलियो। हैं लेकिन तू हमरा में कथी कमी देखली जे तू बुढ़वा से फंस गेली लड़का अगर नीक रहै छै लड़की अगर खराब रहै छै तऽ लड़का गै छलै छौका रख लै छै लेकिन लड़की कनि सुंदर भऽ गेल लड़का कनि दब भऽ गेल तऽ ओकरा छोड़ि कऽ दोसर संग कथी ताकै छी मुँह ठोटी पकड़ के भगाउ ना नहीं गोर लागै छी हमर धिया पुता कानते हमरा धिया पुता के हम पोसबै भागू निकाली जो निकल हमरा घर से बेटी नहीं ता ई देखो नाक ता कान कटा देलक घिना देलक गे गाँव माय गे में। बौआ तब तक गे। कहलिए कि बिना भास के थोड़ी ही गुदुर गुदुर करते फुसुर फुसुर गाँव में जब तक कोनो बात नहीं होता तब पूरा गाँव में केना हल्ला भऽ जाइ छै हमहूँ बाहर भीतर जाइ छलियै तऽ मौगी सब बोलैत रहै छलै जाइ छलै आगूमे तऽ चुप हो जाइ छलै मुँह पर तऽ कोई बजै नहि छलै उहे ना कहै छी आँ? आ से देखियौ तऽ चलू दोसर शादी बियाह कऽ देब नीक लड़की खोजि कऽ चल समाज के गंदा कऽ देलकै ई सब बाप रे उर्रा उर्री सब की भेलै रे? ओ हो गांव में यह सब चलत रहता है हाँ? कथी ई रे? उर्रा उर्री सब के गांव में किया रह जाय छक समाज के गंदा कऽ देलकै उर्रा उर्री की सब भेलै गांव की में भेलै की भेलै अरे ढोरबा बुढ़बा के देखक उमर बीत गेलै अब ये लव मैरिज का छुटले हन ने मंगला के कन्या से फंसल है हाँ मंगला तय गुस्सा से हमरा घरवाली के भगा है, देलकै की कहै घर छै से। की कहै छै ई बात हम बात सही कह छै तोरा सबके ओजा आलू के चश्मा लगा ले छा आ न कोई दिखाई दे न कोई सुनाई दे अरे सुन सुन ढोरबा हाँ ढोरबा बाप रे बुढ़बा बाप, फेर सरबा वएह काज केलकै अरे ओ तऽ कए बेर जे छै से एम्हर ओम्हर पकड़ेलै आ मारिओ खेलकैया आ ओ मौगी केना ओकरा संगे फँसि गेलै आँय कते घर दुआर छै आ इज्जत प्रतिष्ठावला छै मंगला बाप रे बाप मंगलाके जे पता चलतै तऽ कुट्टी कुट्टी काटि देतै अब की करबह चस्कल जी आ कहे बसल ऊ बामने कहते सैह दुनू के छलै बुझलक कि ना आब बौआ। कहितो हमरा शरम लागैया एना तऽ गामके संस्कार बर्बाद भऽ जेतै कही आइ ओ केलकै आ हमहूँ तऽ बूढ़े छी ने आँय हमरो मोन भऽ जायत ओहू बुढ़बाके मोन भऽ जेतै एना तऽ गामके व्यवस्था खराब भऽ जेतै एना केना चले देबै ओकरा सबके कहि दहक अगर गाम में रहे के छै तऽ ओकरा छोड़ि देला आ नहि तऽ समाज से ओकरा भात पानि बारि सुन दहक ना। निकाल दहक ओकरा सबके समाज से समाजके 10टा लोकके बैसबै छियै हँ। आ तखन ओकरा लग चल ओकरा बेइज्जती करबै एनामे तऽ समाजके अथी खराब भऽ जेतै ने बता तो ओते सुंदर घर वाला हैं ओइ बुढ़वा में कथी देखलकै हो कथी बुढ़वा में राखल ककर है माटि बदलि जेतै बौआ आइ काल्हि नहि कहि सकलियौ ए बुझली ना हाँ, अच्छा जो- मौगी लोग नहिरे के चस्कल छलै तैं जो- दुआरे एना जो- केलकै हन जो बाप रे राम राम रटे राम राम रटे राम राम हाँ आब जे छै एकटा पैर जे छै हाँ ओ कब्बर में देने छक आ राम राम करै छ कुकर्मी कथी भऽ गेल अहाँके अचानक कथी आँय? भऽ गेल अचानक जाइ छली इधर से आ बीच में जाइ टक देली की भेल यौ हे, की भेल तोरा तऽ टोकिए देलियै तोरा तऽ दुनू टांग तोड़ि देतियै हम आँय? आयो हम अधला छी सबसे यौ आँय। अधला छी खराब आइ छी सड़ल छ अधलो अधला नहि रहिता टांग ना तोड़ि देबै आइ, अधला आँय? रहिता फेर ई बात नहि मदर करू बाप रे बा चोर बाजा जोर से आइ चोर बाजा कुकर्मी जोर से। कहै के नहि तऽ है आँय अते बेर पकड़ेला एक बेर कुसियार खेत में आँय एक बेर खरही खेत में आँय एक बेर घसकरनी मारने छला धान खेत में आँय अरे तऽ- आदत नहि गेला हा आँय पहिले छलियै ना आब नहि ने ओहन काज करै छियै अच्छा आब तऽ हम जे संत महात्मा बनि गेली संत महात्मा बनि गेला एकदम अब बाबाजी भऽ गेला ने बाबाजी बाबा आँय, माला देखै छियै माला माला आँय? माला पहिर कऽ हँ पहिरने छथि माला करै छथि हँ घोटाला बुझियौ यौ घंटी भाई सही कहै छी अखनी ऐ, कुछो नहि तऽ मंगला कनिया के किया फसेने छ आँय बुझियौ कथी तोरा में एहन चुम्बुक केना छ पता लागि आ कि गेलै केना छौरी सब आ मौगी सब तोरा में फंसि जाइ छ ये उ बात केना अहाँके पता लगल मंगला बहू वाला खिस्सा केना आँय? सौंसे गाम में जे छै हँ सौंसे गाम में तोरे चर्चा चलि रहल छ बुझक आँय? बुझक बेटवा डाही सब जे है हमरा देखैत रहै है जे कहाँ जाय ढोरा बुढ़बा कहाँ नहीं जाय है आँय? है तऽ बुझियौ तऽ। नीक काज करबहक तखन ने नाम हेता आ कुकर्म करबहक तऽ की हेता नाम नहि हेता देखियौ घंटी भाई बुढ़िया के मरला बहुत दिन भऽ गेल बुझलियै तऽ बहु पर मन जाइ है हमरा बुझली ताहि दुआरे मंगला के बहु के अपन बहु बनेने छियै अरे तऽ- बेचारी के ओकरे से सुख प्राप्ति भऽ रहलै है ना बा हौ मंगला बध बध कऽ देता बुझलक केहन खच्चर छौड़ा छै ओ हँ कि कतहु मारि कऽ फेंक देता तोरा बियाहे करऽके छलै तऽ समाजके 5टा लोकके कहितक आ कि हमरा बहूके बिना नहि रहल जाइए समाज जे छै बूढ़ोमे लोक बियाह करै छै आँय आ ई एना जे गामके छौड़ी सङ्ग आ बेटी पुतोहके करबह तऽ इज्जत प्रतिष्ठा जेतह ने यौ आँय? सरकार बहुत ढूंढलियै हम रे ओ नहि है अहाँके ओ छौड़ा जे है बिल्टुआ हँ तकरा से तऽ फेसबुक पर ढूंढबेलियै जे बाबा देखी कोनो फाटल पुरान है बचल जकरा सैं छोड़ि देने होय आँय राँड़ मसो माथ होय तऽ ओकरासँ हमरा बियाह शादी करबा दिअ आँय दुख पर नहि भेटलै बुझलियै ओ मारल जेबा बुझला ना अंतिम में जाके ओकरा से केलियै ओकरो कहाँ दन पता चलि गेलैए बुझलक ना या चलिए गेल हेतै जे सौँसे गाममे छै एकेटा बात कहै छह आदत सुधारि लऽ हँ नहि तऽ कहियो आपटी खेतमे प्राण छह तोहर बुझला ना आपटी खेतमे प्राण छह हमरा जे कहऽके छलऽ से कहि आब देलियऽ चलि की सुधारबै आँय आब चलि की सुधार जे मन हमर बसल है से छूटे वाला नहीं तऽ है नहि छूटल छै तऽ मारल जेबऽ लगा देलियै घर से टेंशन माथा पर के हटि गेल बोझ छल एकटा माथा पर एकदम सही केला दोस्त मंगल बिल्कुल सही केला अरे ओहन औरत के रख के घर में तो बुझी के तो घर के तो इज्जते बेकार होइ छलै इज्जते बेकार नाम हसन बाप रे बाप अरे तोरा अंदर कौन कमी छलै जे ओ बुढ़वा के अंदर ई देखलकै हैं घूर हम की जाने गेलियै कहे पैसा के लालच पर फंसि गेली पैसा तऽ के पैसा लालच। तऽ कहे कथी कहे सेहो रंडियो कमाइ छै, उएह ने बेसियो कहै कमाइ छै। लेकिन इज्जत कोई कोई कमाइ छै ना। आँय आ सेहो पैसा के लोभ में कान फंसि गेलै अरे। आ पैसे के बात भेलै तऽ हम कोनो कमाइ खटाइ नहि छलियै हम कोनो चीज के कमी केने छलियै कोनो चीज के दिक्कत हम देने छलियै अरे चस्कल जी की करबही नहिरे के चस्कल है बहसल हाँ, है खेलाइ ताहि दुआरे। पहिले से छलै खेलाइ, तें ने एना हाँ, करैत है। तब एना आँय? नहि तऽ आइ कुलीन घर के रहिते संस्कारी घर के रहिते इज्जतदार घर के रहिते तऽ एहन काज करते वो सोचती के कि भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता है लेकिन एहन बात केलकै नहि छोड़ना पाप घर से टलि गेलो अब बुझी कि हमरा घर से एगो पाप टलि गेल अब जे भी लड़की से विवाह होतो ना वो लक्ष्मीनिया हेतो घर के सब सजा सवार के लगतो। गरीबे खानदान के करी मगर बढ़िया आब हम लड़की से बियाह करी शादी करब तऽ बढ़िया से करब ठोक बजा के हाँ, करब ठोक बजा के। गरीबे जेहन जहाँ खानदान से नहि किया नहि करब। रहै? साला एकटा कारी के कारी छल नाक दुनू फलकल छल आँय आ ऊपर से बहन जो तेहन किरदानी काज कऽ देलक कांड कऽ देलक घर में घिना देलक कहीं के चले के नहीं हमरा रखल हमरा तऽ कतौ- गाँवो घर में निकले तऽ लाज लगै है लोग सब सुनत तऽ की कहत दूसत अरे हंसत हमरा कहे मंगल कि तोहर दोस्त के घर वाली बुढ़वा के साथे उड़ेल गेलै तोहरा साथे साला हमरा बेइज्जती हो रहल पता हम भगा देलियै आब बुढ़वा से बियाह करे चाहे उड़हरि जाए चाहे जे करे अब चाहे दर मरि दर जाए के ठोकर धरि खा खेते तब पता चलते केना नहि ठोकर खेते सिया के छोड़ के जे दोसर मर्दवा संग भागते तऽ दोसर मर्दवा कते दिन ऐस मत कऽ लेते आ छोड़ देते छोड़ देते हैं पति आ के दर्जा कखनो दोसर आ वो मर्दवा भी नहीं कऽ बूढ़ सकैत है जो लड़खड़ेले कि जिंदगी ओकर खराब भऽ तऽ जेतै फेर दोसर से कऽ लेते ओहिमे कोन दिक्कत है ओहन ओहन के की भरोसा ओन ओन के कोनो भरोसा नहीं ठीक है ठीक छै जो चलै मन छियै से काम मंदिर चलै। पर फोन किया नहि उठा रहल छै आ? कोई बात नहि जाइ छियै घरे पर छोड़बै नहि एकरा घर पर तऽ मिलबै जा जा यौ अहाँके जहन फोन करै छी तऽ अहाँ फोन किया नहि उठा रहल छी आँय अब फोन हम किया उठाब अहाँके फोन अहाँके हम किया उठाब किया आँय उठायब ई की बाजि रहल छियै अहाँ? अहाँ तऽ कहलियै जे साथ जियब साथ मरब वादा कयने रहियै आँय आब अहाँ एना मुँह किया फेरै छियै अहाँ खातिर आइ हमर घरवला हमरा घरसँ निकालि देलक हन हमरा आब एक्सेप्ट नहि करैए हम कतऽ जायब दूगो बाल बच्चा हमरा अरे हाथ तऽ अहाँके चलते तऽ पूरा गाँवमे जे हमरा जे अफवाह उड़ि गेलै पूरा आँय अच्छा। ढोरा बुढ़वा जे मंगला के बस एना एना करै है कस सुनू ने ताहि दुआरे ई हमरा सब बात छोड़ू कोई बात नहि अरे अहूँ बदनाम भेलियै हमहूँ बदनाम छी दुनू आदमी आब भागि चलू गाँवसँ नहि नहि से काज नहि होत आब अहाँ अपन रास्ता नापू कियाकि हमरा बेटा पुतहु से मारि नहि खायके है सर समाज से बात नहीं सुने के है बुझली जे भेलै से भेलै सर अधुआ आब नहि अखन तोरा कुछो करब सर हम। समाज देखाइ छौ बेटा पुतहु देखाइ छौ आय आ ई चचरी पर जाय के समय में जे कचरी खैली हन त तेकर भाड़ा किराया के देते रे बहु को त के देते रे आय ओहि समय में ई बात हम नहीं बुझलियै जे एहन तरह के रिजल्ट निकलतै हाँ हाँ बुझलियै किया कि लेकिन आब देखे तऽ भूख पछतावा होइ लागल है रहै छै ने भूख लागल रहै छै दुनू हाथे खाइ छै दुनू हाथे लोक खाइ छै ने आ जब पेट भरि जाइ छै ने तऽ थरिया में नरा दै छै से हाल तू हमरा ताहि करियौ दुआरे छै। जे भेलै से भेलै आ बात के खत्म करू माफ खत्म करू करू खत्म अपन करू रास्ता आँय? नापू अहाँ तू हमर जिंदगी सरदवा खराब कर देली है आ जुआन जहान रहते तऽ थानो पुलिस करतियै रहे ओकरा कोनो उपायो धरतियै लेकिन तोरा पर केसो फौजदारी करबै तऽ है नहि होइए आब हम कतऽ जाउ हमर घरो वाला भगा देलक बाल बच्चा छीन गेल अब कतौ जाओ ऐसे नहीं मतलब है हम जाइ छी जाइ छी अहाँ अपन रास्ता नापू।